टी डब्ल्यू आर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक जाहिसँ आनन्दित रहू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, अहाँ सब खूब निखे सुखे होइब एहि बातक हम विश्वास राखैत छी। आजुक दिन हमरा सब व्यवस्था विवरणक पोथी तकर 27 अध्याय आ 28 अध्याय के मुख्य मुख्य बातक दिस ध्यान लऽ जायब आ तकरे अध्ययन करब। आजुक अध्ययन में हमरा लोकनि व्यवस्था विवरणक पोथी के बड गंभीर प्रभावक दिस आबि गेलहुँ हेँ। एहि अध्याय में बड स्पष्ट रीति सँ बतायल गेल छैक कि जँ अहाँ आज्ञा पालनक ऊपर विश्वास करैत छी तऽ प्रभुक प्यार पायब आ जँ विश्वास नहि करैत छी तऽ नहि पायब। हमर भाई बहिन, जँ अहाँ आज्ञा पालनक ऊपर विश्वास राखैत छी, ई एकटा बड गंभीर विषय थिक। यैह आजुक हमर विषय वस्तुक मुख्य आधार सेहो अछि। पवित्र पोथीक अध्यायोक अहाँ पोथीक संज्ञा दऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ एक-एक अध्याय एक पोथीक समान सब किछु बान्हि कऽ राखने अछि। बहुत विद्वान सब तऽ कहैत छथि कि पवित्र पोथी के एक-एक पद एक-एक पोथीक संज्ञा दऽ सकैत छी, किएक तऽ ओहिमे बहुत किछु समायल छैक। जँ हमरा सब ओहिक ऊपर विचार करी। जेना हमरा सब आजुक दिन आरम्भ मे देखलहुँ कि जँ अहाँ आज्ञा पालनक ऊपर विश्वास करब तऽ पायब आ जँ नहि करब तऽ नहि पायब। एहि पोथीक तेसर महान खंडिकताक दिस हमरा लोकनि देखैत छी। ओहि खंड मे 27 अध्याय सँ लऽ कऽ 30 अध्याय धरि आबैत अछि। तहन फलिस्तीनी सब ओहि भूमिक ऊपर कब्जा कऽ सकैत छथि। एहि कथाक ऊपर प्रभु परमेश्वर बाजि रहल छथिन कि हम तऽ अहाँ सँ कहब जे 28 अध्याय मे बतायल गेल छैक कि ओ सब कहियो परमेश्वरक लोकक ऊपर विराजमान नहि भऽ सकैत छथि। अर्थात जँ सोझ गप मे बाजी तऽ कहब कि ओ सब कहियो परमेश्वरक लोकक ऊपर विजयी नहि भऽ सकैत छथि। 30 अध्याय धरि इसराइली सभक ओहि पूर्व कालक इतिहासक पृष्ठभूमिक बतायल गेल छैक जकरा अहाँ अध्ययनक माध्यम सँ सीख रहल छी। हमर भाई बहिन, एहि ऐतिहासिक पृष्ठभूमि मे मूसाक माध्यम सँ परमेश्वर इसराइली सभक ओहि बातक ज्ञान दऽ रहल छथि जे हुनका संगे यात्राक दौरान बीतल रहनि। एहि तरहक कब्जाक इतिहासक हमरा सब देखैत छी जकर इतिहास पवित्र पोथी बाइबिल मे मिलैत अछि। आ जाहि सीमाक प्रभु निर्धारित कयने रहथि बा एना कहियो हुनका सबके बाजने रहथि कि ओहि सभक अधिकारी अहाँ जाकऽ बनि जायब, प्रभु बतौलनि, तकरा अहाँ दू प्रमुख भागक बाँटि सकैत छी। ओ भाग थिक सत्ताक भूख आ दोसर भाग भेल शांतिक भूख। हमर भाई बहिन, एहि संसार मे दू तरहक लोक होइत अछि। एक गोटेक सत्ताक भूख रहैत छनि आ दोसर गोटेक शांतिक भूख रहैत छनि। मुदा आजुक संदर्भ मे जे दोसर तरहक लोक छथि हुनक संख्या बहुत बेसी छनि आ जे पहिल तरहक लोक छथि हुनक संख्या बड कम छनि। सत्ताक भूख लोकके एतेक रहैत छनि कि तकरा लेल ओ किछु कऽ सकैत छथि। एहि बातक हमरा लोकनि फलिस्तीनीक इतिहास मे देखैत छी, जेना पवित्र पोथी बाइबिल एहिठाम बता रहल अछि। मुदा इब्राहिमक वंशज आ हुनका संगे रहऽ वला सब केओ परमेश्वरक लोकक अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे चुनायल प्रजा रहथि, ओ सत्ताक भूखल नहि, मुदा परमेश्वरक शांतिक भूखल लोक छलाह। ई बात अलग थिक कि हुनका सब सँ बेर-बेर गलती होइत रहनि, एहू मे कोनो संदेह नहि थिक। 19 अध्याय के 5 पद मे अहाँ देख सकलहुँ हेँ आ ओतऽ एहि बातक बतायल गेल छै कि फलिस्तीनीक संगे बान्हल गेल छलिक। ओ अस्थायी छलाह आ यैह वाचा इसराइलीक भविष्यक निर्माण आ तकर बातक एहिठाम प्रकट करैत अछि। आ जाहि बातक प्रभु घोषणा एहिठाम कऽ रहल छथि ओहि कथाके अहाँ एहिठाम देख सकलहुँ हेँ। अर्थात प्रभु परमेश्वर एहि बातक घोषणा कयलथि कि पिता परमेश्वर ओहि बातक प्रगटीकरण एहिठाम करैत छथिन। आ पुनः इसराइलीक धर्मवृद्धक संगे मूसा प्रजाक लोकक ई आज्ञा देलनि, आ जतेक आज्ञा हम अहाँके सुना रहल छी तकरा अहाँ मानब। एहि पदक एक बेर आओर देखब। आ पुनः इसराइलीक धर्मवृद्धक संगे मूसा प्रजाक लोकक आज्ञा देलनि, आ जतेक आज्ञा हम अहाँके सुना रहल छी तकरा अहाँ मानब। जहन अहाँ यर्दनक पार भऽ कऽ ओहि देशमे पहुँचब जाहि देशक अहाँक प्रभु अहाँके दऽ रहल छथि, तहन पैघ पैघ पाथरक ठाढ़ करब आ तकरा ऊपर चूना पोतब। हमर भाई बहिन, आ पार भेलाक बाद ओहि पर एहि व्यवस्थाक विषयमे सब किछु सेहो लिख देब। एहि कारणे जे देशक प्रभु अहाँक पूर्वजक संगे देबाके वादा कयने छलाह वा दऽ रहल छथि, आ जाहिमे दूध आ मधुक धारा बहैत अछि तकरामे अहाँ रहि सकब, अर्थात ओहि देशमे जाकऽ रहि सकलहुँ हेँ। एहि बातक अहाँ एक पदसँ लऽ कऽ तेसर पदमे देख सकैत छी। एहिठाम पिता परमेश्वर इसराइलीके दू तरहक बात बता रहल छथि। एक बात कि जँ अहाँ आज्ञा पालनमे बनल रहब, आ तकरा बाद जहन तेसर पदक हमरा लोकनि देखैत छी तऽ ओहि तेसर पदमे एहि बातक ओ बता रहल छथि कि जँ अहाँ आज्ञा पालनमे बनल रहब तऽ हमर महिमाके अहाँ देखब। अर्थात आज्ञा पालनक कारणे परमेश्वरक प्रेम आ हुनक आशीष, ई दुनू बात अहाँक जिंदगीमे स्वयं आबि जायत। तकरा लेल कोनो तरहक हकार देबाक जरूरत नहि थिक। यह परमेश्वरक व्यवस्था छनि। तैं हम अहाँ कहलहुँ कि आज्ञा पालन मनुखक जिंदगी के एकटा महान उद्देश्य भऽ सकैछ जँ अहाँ आज्ञा पालनक ऊपर विश्वास राखैत छी। हमर भाई बहिन, जेना आरम्भसँ हम बेर बेर बाजि रहलहुँ हेँ कि व्यवस्था विवरणक पोथीक यैह मुख्य विषय वस्तु थिक, परमेश्वरक प्रेम आ आज्ञा पालन। हुनका सभक एहि बातक आज्ञा भेटलनि, जहन अहाँ सब पार भऽ जायब तहन अहाँ सब ओहि 10 आज्ञाके लिखब आ तकरा समस्त इसराइली प्रजाक सन्मुख दोसर बेर बता देबनि, जाहिसँ ओहिठाम ई बात भऽ जेतै, स्पष्ट भऽ जेतै जे प्रभुक आज्ञा की सब छनि। हमर भाई बहिन, जेना हमरा लोकनि सिखलहुँ हेँ कि प्रभु परमेश्वर कहलनि कि केकरो विरोधमे झूठक गवाही नहि देब जाहिसँ हुनक प्राण चलि जायक। तकरा बाद प्रभु कहैत छथिन कि केकरो माय बहिनीक ऊपर गलत दृष्टिसँ नहि देखब, केकरो सम्पत्तिके देख कऽ ललसा नहि करब, केकरो हत्या नहि करब, आ प्रभु परमेश्वरक विरोधमे कहियो नहि जायब, आ जे किछु आज्ञा प्रभु देने छथि तकरा मानैत रहब। हमर भाई बहिन, बड छोट छोट आज्ञा थिक, मुदा एहि आज्ञासँ प्रभु प्रसन्न रहैत छथि आ तकरा अहाँ मानि सकलहुँ हेँ। पवित्र पोथी बाइबिल एकटा बातक सेहो बताबैत अछि कि एहन कोनो आज्ञा प्रभु परमेश्वर मनुख जातिक लेल नहि देने छथि जाहि आज्ञाके प्रभु के कारणे लोक नहि मानि सकैत छथि। अर्थात ई आज्ञा ओतेक कठिन नहि छैक जे मनुख जाति तकरा नहि मानि सकैत छथिन। मुदा आजुक संदर्भमे, आजुक परिप्रेक्ष्यमे लोक सब अपन अपन मंतव्य दऽ कऽ प्रभुक आज्ञाके बड गंभीर बना दैत छथिन आ कहैत छथिन कि ओहि आज्ञाके मनुख जाति नहि मानि सकैत छथि। एहिठाम डॉक्टर मैगी अपन अभिव्यक्ति दैत कहैत छथि कि कहियो नहि भऽ सकैछ, किएक तऽ मनुख जातिके सृष्टिकर्ता परमेश्वर छथि आ हुनका मालूम छनि कि मनुखक लग कतेक ज्ञान छै, कतेक शक्ति छै आ ओ कतऽ धरि जा सकैत छथि। तहन जे आज्ञा प्रभु देलनि तकरा मनुख जाति पूर्ण रीतिसँ मानि सकैत छथि, तकरा लेल ओ सक्षम छथि। हमर भाई बहिन, जँ एहि बातक अनुभूति अहाँ करक इच्छा राखैत छी तऽ जे सब आज्ञा प्रभु देने छथि तकरा ऊपर अहाँ गंभीरतासँ विचार करियौक आ तकरे ऊपर रहियौ, तहन अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि परमेश्वरक आज्ञाके अहाँ मानि सकलहुँ हेँ। जाहि पाथरक विषयमे हम आजुक दिन आज्ञा देलहुँ हेँ तकरा अहाँ यर्दनक पार भऽ कऽ एलाबा नामक पहाड़ पर ठाढ़ कऽ देब आ तकरा ऊपर चून पोतब। ओतऽ अपन प्रभु परमेश्वरक लेल पाथरक एकटा बेदी बनायब, तकरा ऊपर कोनो प्रकारक औजार नहि चलायब। आ अपन प्रभु परमेश्वरक वेदी अनगढ़ल पाथरके बनायब, तकरा ऊपर हुनका लेल होम बलिके चढ़ायब, ओतऽ मेल बलि चढ़ा कऽ भोजन करब आ अपन प्रभु परमेश्वरके महिमा आ आनन्द करब। एहि तरह अहाँ परमेश्वरक समीपमे आबि सकलहुँ हेँ आ ओहि पाथरक ऊपर एहि व्यवस्थाक समस्त वचनक बड्ड शुद्ध शुद्ध रीतिसँ लिख देब। एहि बातक अहाँ 4 पदसँ लऽ कऽ 8 पदमे देख सकैत छी। तहन हमरा संगे एहि 8 पदक आखिरी प्रभावके देखब। आ ओहि पाथरक ऊपर एहि व्यवस्थाक समस्त वचनक बड्ड शुद्ध शुद्ध रीतिसँ लिख देब। हमर भाई बहिन, पिता परमेश्वर एहिठाम बता रहल छथि कि जे वचन आ जे आज्ञा हम अहाँके देलहुँ हेँ तकरा अहाँ लुका छिपा कऽ बा घुरा फिरा कऽ एना नहि लिखबै कि लोकसभ तकरा नहि पढ़ि सकै। दोसर रीतिसँ एहि बातक अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि प्रभु परमेश्वर एहन कोनो कथा नहि बाजने छथि जे घुरा फिरा कऽ बाजने छथि आ मनुख जाति तकरा नहि बुझि सकैत छथिन। एहिठाम प्रभुके व्यवस्थाके बड्ड निराकरित रूपमे बतायल गेल छैक। हमर भाई बहिन, देखबाके अर्थ यह अछि कि हमरा सब स्वयं अपन जिंदगीके जँ देखब आ अवलोकन करब तऽ पता लागत कि हमरा सभक जिंदगी ओतेक नीक अछि कि नहि। अर्थात दरवाजाके ऊपर तकरा लिखबाक आज्ञा सेहो बतायल गेल छैक। हमर भाई बहिन, प्रभु परमेश्वर कहलनि कि अपन दरवाजाके ऊपर एहि आज्ञाके लिख देब, जाहिसँ अहाँ नित दिन अपन मुकाममे घुरैत कालमे ओहि आज्ञाके देख सकलहुँ हेँ आ पढ़ि सकलहुँ हेँ। आ पुनः मूसा और लेवी याचक सब इसराइली लोकक ई सेहो बाजलाह, हे इसराइली चुप रहू आ ध्यानसँ श्रवण करू, आजुक दिन अहाँ अपन प्रभु परमेश्वरक प्रजा बनि गेलहुँ हेँ। हमर भाई बहिन, कतेक महान बात अछि कि प्रभु परमेश्वर आजुक दिन अहाँके अपन निज प्रजा बना रहल छथि। एहिसँ बेसी खुशीके बात बा आनन्दक बात आर की भऽ सकैछ। तैँ अपन प्रभु परमेश्वरक बातक मानब आर हुनक जे जे आज्ञा आ विधिके जे हम अहाँके सुना रहलहुँ हेँ तकरा पालन करब। हमर भाई बहिन, ई बात परमेश्वरक वचनक अहाँ सीख सकैत छी। यैह आजुक दिनक महान संदर्भ भऽ सकैछ। आ ओहि दिन मूसाक लोक प्रभुक प्रजा की आज्ञा देलनि, जहन अहाँ यरदनक पार भऽ जाउ तहन सिमोन, लेवी, यहूदा, इस्साकार, यूसुफ और बिन्यामीन आ गिरिज्जी पहाड़क ऊपर ठाढ़ भऽ जायब आ तकरा अहाँ आशीर्वादक सुनेबैक। हमर भाई बहिन, एहिठाम पिता परमेश्वर अपन रीतिसँ हुनका आज्ञा दऽ रहल छथि कि अहाँ कोना कोना करब आ वएह बात करलाक कारणे अहाँके जिंदगीमे हमर आशीष आयत। ई बात प्रभु परमेश्वर इसराइली सभक खूब मुख खोलि कऽ आ बड़ नीकसँ बता रहल छथि। जहन ओ सब बाचाके देशमे प्रवेश पाबि कऽ तहन ओ सब एहि बातक घोषणा कयलनि जे गिरिजिमी पहाड़क ऊपर ठाढ़ भऽ कऽ एहि बातक अहाँ करबैक, जे आज्ञा प्रभु परमेश्वर विशेष रूपे आजुक दिन अहाँ सबके दऽ रहल छथि। हमर भाई बहिन, एहि तरहक आज्ञा पालन हमरो सभक जिंदगीमे आवश्यकता अछि। जँ अहाँ आज्ञा पालनक ऊपर नहि विश्वास राखैत छी तऽ परमेश्वरक महिमाके अहाँ नहि देख सकलहुँ हेँ। एहिठाम पवित्र पोथीक एकटा नीक पठनिहार पढ़निहार विद्वान कहैत छथि कि जे केओ आज्ञा पालनमे कोताही करताह, कंजूसी करता आ एम्हर ओम्हर जेता, ओ परमेश्वरक प्रेमके अपना जिंदगीमे नहि देख सकैत छथिन। पद 13 मे एहि तरह बतायल गेल छैक, रूबेन, गाद, आशेर, जबूलून, दान और नप्ताली ई सब एबाल पहाड़क ऊपर ठाढ़ भऽ कऽ सापक सुनाबैक। एहिठाम पिता परमेश्वर बता रहल छथि कि जे केओ हमर आज्ञाके नहि मानत तकरा लेल अहाँ सब ठाढ़ भऽ कऽ पहाड़क ऊपर ठाढ़ भऽ कऽ साप जे परमेश्वरक दिससँ अहाँके जिंदगीमे आयत तकरो अहाँ सुना दियौक। आ गोत्रक साप सुनेबाक आज्ञा भेटलनि। ओ सब एलाब पहाड़क ऊपर चढ़ि कऽ सापक आज्ञा के सुनौलथि अर्थात आशीष आ साप दुनू बात हमरा सब प्रभुके दिससँ पाबि सकलहुँ हेँ। इएह आज्ञा पालनके बात थिक। जँ अहाँ आज्ञा पालन करब तऽ अहाँ प्रभुके दिससँ आशीष पायब, आ जँ अहाँ आज्ञा पालन नहि करब तऽ प्रभुके दिससँ साप अहाँके लेल सुनावल जायत। हमर भाय बहिन, ई बात बड्ड नीक अछि। आ एहि अध्यायक आखिरी पदमे एहि तरह बतायल गेल छैक, शापित तऽ ओ सब होयताह जे एहि वचनक मानि कऽ तकरा ऊपर नहि करताह। तहन सब लोक कहैक आमीन। आखिरी पदक एक बेर आर देखियौ। तहन ओ सब कहै छथिन, शापित तऽ ओ सब होयताह जे एहि वचनक मानि कऽ तकरा पूरा नहि करताह। तहन सब लोक कहैक आमीन। हमर भाय बहिन, एहिठाम प्रभु परमेश्वर बड खोलि कऽ एहि बातक बतौने छथि कि जे केओ हमर आज्ञाके पालन नहि करताह ओ निश्चित रूपेण पिता परमेश्वरक श्रापसँ केओ हुनका नहि बचेतनि। अर्थात निश्चित रूपेण ओ आदमी, ओ मनुख बा ओ प्रजा बा ओ गोत्र कहियो परमेश्वरक श्रापसँ नहि बचता। अर्थात 10 आज्ञाक पालनक व्यवस्था देवल गेलनि, तकरा सब इसराइलीके पालन करबाक रहनि। ई बात हुनका सभक लेल एकटा कठोर नियम बनि गेल रहनि। आजुओके संदर्भमे ई बात बड्ड सक्षम थिक आ महान थिक, तकरा हमरा लोकनि देख सकलहुँ हेँ। 28 अध्यायक इसराइलीके प्रगतिके धरतीक अध्याय कहल जाइत अछि, बा एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि इसराइली प्रजाक भविष्यक विधा के निर्धारण करैत ई अध्याय बताबैत अछि कि जँ अहाँ सब आज्ञा पालन करब तऽ पायब, आ जँ नहि करब तऽ नहि पायब। बहुत इतिहासकार सब जे केओ पवित्र शास्त्रक ऊपर खोजबीन कयने छथि, हुनक ई खोज छनि कि जहन बा जहिया कहियो इसराइली सब आज्ञा पालनमे ढिलाई करैत रहथि, हुनका सभक ऊपर परमेश्वरक शाप आबैत रहनि, आ जहिया कहियो ओ हुनक बड़ाई करैत रहथि बा आज्ञा पालनमे सम्मिलित होइत रहथि, तऽ ओ सभक ऊपर प्रभुके आशीष आबैत रहनि। जँ अहाँ अपन प्रभु परमेश्वरक समस्त आज्ञाके जे हम अहाँके सुना रहलहुँ हेँ चौकसीसँ पूरा करब, बा एना कहियो कि चौकसीसँ पूरा करबाक हेतु अहाँ जँ ध्यान दऽ कऽ सुनब तऽ ओ अहाँके पृथ्वीके समस्त जातिसँ श्रेष्ठ बना देत। आ पुनः अपन प्रभु परमेश्वरक सुनलाक कारणे ई सबटा आशीर्वाद अहाँके जिंदगीमे पूरा होइत। एहि बातक अहाँ एक पद आ दोसर पदमे देख सकैत छी। जाहि अध्यायक हमरा लोकनि अध्ययन कऽ रहल हँ, अध्याय थिक 28। जँ अहाँ हुनक आज्ञाके बड्ड ध्यान दऽ कऽ सुनबैक आ तकरा ऊपर चलबैक तऽ ई सबटा बात अहाँके जिंदगीमे भऽ सकैछ। किएक तऽ प्रभु परमेश्वर एहिठाम कहैत छथि कि आ पुनः अपन प्रभु परमेश्वरक सुनलाक कारणे, ध्यान दियौक, आ पुनः अपन प्रभु परमेश्वरक सुनलाक कारणे ई सबटा आशीर्वाद अहाँके जिंदगीमे पूरा होइत। हमर भाय बहिन, ई बात परमेश्वरक अछि, हुनक वचन बताबैत अछि। हम अपना दिससँ कोनो बात नहि बता रहलहुँ हेँ। जिंदगीके समस्त कथा हुनके सुनाबियौक, किएक तऽ हुनका लग सब बातके सामर्थ्य छनि। अहाँ ध्यान धन्य थिकहुँ हेँ जे परमेश्वरक आज्ञा मानैत छी। तहनो एक दूटा पदक दिस आर ध्यान देब। एहिठाम एहि तरह लिखल गेल छैक, अहाँ धन्य थिकहुँ नगरीमे, अहाँ धन्य थिकहुँ खेतमे, आ धन्य अछि अहाँक संतान, अहाँक भूमि आ उपज, गाय बैल आ दोसर सब मवेशी आ नेन्हा आ मवेशीक नेन्हा सेहो, आ धन्य अछि अहाँक बैल आ बकरी आ कठौता, आ धन्य छी अहाँ जे निरंतर प्रभुके ध्यान करैत रहैत छी। एहि कालमे अहाँ बहराइत छी, जाहि कालमे प्रभु अहाँके बहराबैके आज्ञा दैत छथि। हमर भाय बहिन, एहि तरहक बात पवित्र पोथी बाइबिलमे एहिठाम लिखल गेल छैक, बतायल गेल छैक। जँ अहाँ पवित्र पोथीके अध्ययनमे ध्यानपूर्वक एहि सबटा बातक सुनैत छी तऽ हम कहब कि परमेश्वरक प्रेम अहाँक लेल खूब बहुतायतसँ राखल गेल अछि। आ जँ अहाँ प्रभुक वचनक ऊपर ओतेक विश्वास नहि राखैत छी आ आज्ञा पालनोक सेहो विश्वास नहि राखैत छी तऽ कोना पायब? कलीसियाके एकटा सदस्य हमरा एहिठाम पाती लिख कऽ बतौने रहथि कि अहाँ तऽ कहैत छी कि परमेश्वरक महान आज्ञामे सँ एक आज्ञा अछि हुनक आज्ञा पालन। हमर भाय बहिन, ई बात सत्यक अछि तऽ कोना कऽ हमरा लोकनि ओहि आज्ञाक पालन करब, किएक तऽ ओ आज्ञा बड कठिन थिक। हमर भाय बहिन, आजुक वचनक अध्ययनमे हमरा लोकनि ओहि बातक देख चुकलहुँ हेँ कि प्रभु परमेश्वरक आज्ञा पालन ओतेक गम्भीर आ कठिन बात नहि थिक। जँ हमरा सब प्रभुक प्रेमसँ भरल छी तऽ हुनक आज्ञा पालन करबामे एको रत्ती हमरा सबसँ गलती नहि भऽ सकैछ। मानि लियौ कोनो कारणे जँ गलती भऽ गेल तकरा लेल प्रभुसँ माफी मांगि कऽ हुनका एहिठाम अहाँ दोसर बेर फेर आबि सकलहुँ हेँ। आशीषक विषयमे एहिठाम बतायल गेल छैक जे हमरा लोकनि अखन देखलहुँ हेँ। मुदा सबटा बात परमेश्वरक दिससँ होइत अछि। जँ अहाँ ई बातक नहि मानब तऽ हुनका विपरीतमे भेल कि अहाँ जा रहल छी, तहन कथा मृत आ कथाक मोड़ अहाँक दिससँ घुरि जायत। आ जँ अहाँ अपन प्रभु परमेश्वरक कथाक नहि सुनब तऽ आ हुनक समस्त आज्ञाक पालनमे चौकसी नहि करब तऽ ई सबटा साप अहाँक ऊपर आबि जायत। ई हम अपना दिससँ नहि, मुदा परमेश्वरक वचनक दिससँ बाजि रहलहुँ हेँ। ई बात 15 पदमे लिखल गेल छैक। तहन आउ एहि पदक एक बेर हमरा लोकनि आर देखब। आ जँ अहाँ अपन प्रभु परमेश्वरक कथाक नहि सुनब आ तकर समस्त आज्ञाक पालन चौकसीसँ नहि करब तऽ ई सबटा साप अहाँक ऊपर आबि जायत। एहि बातक अहाँ 15 पदमे देख सकैत छी। हमर भाय बहिन, ई बात अहूँ बुझि सकलहुँ हेँ। आ पुनः एहिठाम हमरा सब शान्तिपूर्ण प्यार आ आशीषक देख रहलहुँ हेँ आ पवित्र पोथी बाइबिलक के महत्वपूर्ण प्रमाणक सेहो देख रहलहुँ हेँ, किएक तऽ प्रभु परमेश्वर कहलनि कि जँ अहाँ आज्ञा पालन करब तऽ अहाँ पायब। तैँ विद्वान सब कहैत छथि कि 27 अध्याय आ 28 अध्याय प्रभु परमेश्वर के आज्ञा पालनक ऊपर आधारित अध्याय थिक आ व्यवस्था विवरणक पोथी के मुख्य अध्याय में सँ एक अध्याय थिक। ओहि बाचाक विषयमे अहाँ अपन कथाक विषयमे जानि सकलहुँ हेँ। तहन अहाँक बेटा आ बेटी दोसर देशक लोकक हाथमे चलि जेताह आर ओ हुनक प्रतीक्षा अहाँ करैत रहब आर अहाँक आँखि थाकि जायत। अहाँक किछु बसमे नहि चलत। अहाँक भूमिक उपज और अहाँक समस्त कमाई एक अनजान देशक लोग आबि कऽ लऽ जेताह और अहाँ मात्र अन्हेरेमे रहब। एहि बातक एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे बड स्पष्ट रीतिसँ बतायल गेल छैक। अहाँक मात्र अन्धेर सहैत और पीसल जाइत रहब। एहिठाम एहि तरहक बात बतायल गेल छैक। हमर भाय बहिन, परमेश्वरक वचन एहि रीतिसँ हमरा सब गोटेके तैयार कऽ रहल अछि कि हमरा सब हुनका संगे छी कि नहि। एतऽ धरि अहाँ सब ओहि लोकक कारणे जे अपन आँखिक कारणे जे देखत ओ पागल भऽ जेताह। एहिठाम पिता परमेश्वरक ओहि वचनक हमरा लोकनि देखैत छी। 34 पद थिक। एहि बातक प्रतिज्ञा यहूदाक राजा कालमे पूर्ण भेल रहैक, जे सब ओकरा कारणे आजुओक संदर्भमे जकरियाक कालमे पूर्ण भेलैक। अर्थात जकरिया कालमे हमरा लोकनि प्रभु यीशु मसीह के आगमनक देखैत छी जे सम्पूर्ण संसारक अन्हारके दूर कऽ दैत छथि। अब हम तऽ अहाँसँ इएह कहब कि हमरा एहिठाम विदा होइके मौका दिअ, किएक तऽ आजुक अध्ययन एहिठाम हम समाप्त करैके इच्छा राखैत छी। समय भऽ गेल अछि। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक नेह सैद घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।